जानैत छियै एक बेर अपन भक्त सबके घर घर जाके देखतियै जे कतेक भक्तिमे लीन छै। फिर संसार तऽ हमही सब बनेने छियै, जाके एक बेर भक्तके घर घर पहुँच कऽ देखै छियै के हमर कतेक आदर भाव करै छै। आइ हम पृथ्वी लोकपर आगमन करबै। मालो जालो जे छै ने भूखले छै कहत। ए सुनै छ न? ए, की कहै छ? पूजा के हमरा टाइम भए गेलै, कनि न न चलो न हमरा बाप रे ओहिठाम पूजा बाप। लग। माल जाल भूखले मरे छै मगर पूजा के नहि छोड़े छै। माल जाल के नहि देखऽ पड़तै? पूजा नहि करबै? 10 हँ हँ बाजि गेलै। हँ, घासो मरितो जे काल छै ने हम भगवान के छोड़बै पूजा करै लए। घासो के जे छै ने, की कहबै, एक बोझ काटले छै, घासो लेट गेलै। अच्छा, पियास लगल यऽ, पूजा बस उठबै तहन हम पानिओ पीबै। ला ला ला, ये आब। नीक छलियै तऽ हम अपने ने करै छलियै। नहि ले ने, तऽ की करबह, सब दिन एके रंग रहै। चल चल चल, उठा। घर बैठे छियै तऽ भरा जाइ छै। कनिक से उठा ना, पकड़ाना छी। नहि छै, हे भगवान। की करबह, भगवान जे छै अपनो के दुख कहिया बुझतै? की करबै, कहाँ लए जाइ छै भगवान तऽ हमरा? जहिया टिकट कटतै तहिया ने जेबह। बैठा। ले, एहि पर बैठा, एहि पर एतऽ, एहि पर। ना, छोड़ि दे। हँ, ले बैठा नीकसँ, हम सब चीज नेने आबै छी। नहि होइ छै, ना ना, आबत सब चीज। एना माथा घुरि जा एतना, एना माथा। कोनो माथा? एना उतर माथा। भगवान छै तेना। हँ हँ, फूल तूल हम नेने आबै छियौ। हँ, सब चीज ना ना आबत। बाप रे बाप। ले आके बैठल छलियै, जा सामान छलै तऽ कहाँ लए के एलै? हैया, आओर कथी रहलै? कनि टांग के उठा के ऊपर के दए दे, नहि होइ छै। इहो भगवान हमरा कते जाँचमे देने छै। एकटा बेटो छलै बाबू, 10 बरिस भए गेलै, नहि गेलै एखन। हैया, एहिमे हैया जल छ, फूल छ, एहिमे चन्दन छ। एकदम डॉक्टरो लग जेतऽ तऽ नहि तऽ आइ काल्हि मुल्का फेर बेसी। ओहि पहाड़ के जेबै, जाइ छियै, घास जे छै ढिकली वाली से कटने रहियै, ओतऽ आड़िए पर छै। ओ अपन फाँट लए गेलै, अपना लए जे काटि देने रहै, बोझ आड़िए पर छै। घास लए कऽ आबै छियै, बुझलह? मौगी चालाक छै, 2 बजे उगियो लेतै। आब ओते सोचबह तऽ चलतै काम? जायल नहि छै आब बाध बन टाका। रोज चोट भए गेलियै भगवान। अपना रग सामांग रहितियै तऽ आइ जे छै ओना नहि हेतियै ने। ओते ताकबह तऽ नहि एतऽ ओहो घास काटै लए काल्हिसँ। हँ, कहुना कहुना के माल ले, तोहाँ पूजा कर, तब हम जे छै ने घास लेने आबै छियै खेतसँ। लाइटर हैया, ले हैया। घास लऽ जाइ छ? हँ, तऽ घास रहतै खेतेमे। की करबै, कहलकै जाबे शक्ति ताबे भक्ति। नहि हो भगवान, हे भगवान। कतऽ गेलै ओ बुढ़बा? टांग बढ़ा गेल आ फेर भए जेतै पूजा कयल तऽ हमरा के उठा कऽ लए अयतै? ता चलि अयतै घास लए कऽ। हे भगवान, हमर दुःख बुझिह हे भगवान। मरितो मरितो हम करै छै। दिनका चन्दन नहि देलकै ई बुढ़बा हमरा। हे भगवान, तऽ नीके कए दए के हमरा ऊपरे लए चल। एहन तऽ मरितो काल करै छै। जब तक पूजा नहि करै छै ता हम अंजल नहि करै छै। चलै छी, पहिले एहि भक्तसँ हम शुरुआत करै छी। एहि भक्तके दरवाजामे जाइ छी, देखै छी केहन स्वभाव छै हमरा प्रति। सुखलै। गो गहुम तऽ टटा गेलै, जाइ छी छाड़ि दिसन करि दै छी। कामो तऽ अथिये छै ने, घर पर भरि दिन काम करिते रहै छियै तबो ने काम ओराइ छै। गहुम तऽ सुखि गेलै, राखियो देबै तऽ हेतै, दै छै बादमे राखि देबै। हे भक्त, हम भगवान। ई कोन ड्रेस लगा के चलि आयल छी, फैंसी ड्रेस क? ई भक्त, ई कोनो फैंसी ड्रेस नहि छियै। हम गाम घर में साक्षात तऽ तोरा साड़ी दर्शन। लगा के करै छै सब। कोन भगवान, कोन फैंसी ड्रेस कर के पगड़ लगा के चलि आयल छी, कोन भगवान? बालक, ई कोनो फैंसी ड्रेस नहि छै, तू बार हम भगवान छियै। कोन भगवान? कतऽ का? श्री कृष्ण। श्री कृष्णा ढोंगी? नहि, बस हम ढोंगी नहि छियै। तू बर मांग, जे मांगबी से पूरा करै लिए छियौ हम। हमरा कुछो नहि चाही, एहिना से चलि जाओ। तोहर जगह भगवान ने हमर अगाड़ी पछाड़ी घूमै छै। चलि जाओ, भाग जाओ। घरमे काम रहै छै आ गहूँम समेट दै छी। जो सब चीज हमरे ने कते कहाँ से आबै छै लोक और आ ठकै लए लगल रहै छै हमरे जहाँ। कते फुहर भए गेल छै मशीन, देखी तऽ चुट्टी चोट लागि गेल छै। छोरा सबके कहैत रहै छै एहिमे नहि खेल, नहि खेल, ई खेले वाला चीज छियै? बच्चा सब सब चीज एहिमे जूठा सुस्ता लगा देले रहै छै, चुट्टी लागि जाइ छै भरि के। कते दिन से मशीन नहि चलाइले छै। भगवान के भक्ति नहि करै छी तू सब? भगवान के तऽ भक्ति करै छियै, लेकिन अहाँ ई बेह रुपैआ के रूप में कथी करै आयल छियै? हम आँय? स्वयं भगवान छियै। झूठ कैले बजै छै? आँय, आइ काल्हि कते भगवान प्रकट भऽ जाइ है तऽ बेह भगवान रुपैआ पर- जकाँ चलि आयल छै, ई सब लगा लेले छै, कहै छै अपने आपके हम भगवान छियै। भगवान पर विश्वास नहि छौ? नहीं, भगवान के विश्वास, भगवान पे तो विश्वास है, लेकिन अहाँ में विश्वास नहीं है हमरा। हम स्वयं भगवान छी। झूठ नहीं बजो, बुझलिए ना? आइ काल्हि चोर के हल्ला बड़ चलल छै गाम और में, अहीं चोरा के ले जाइत हेबै। भगवान पर विश्वास नहि करै छौ? नहीं। अरे दीदी, हमर घर में सब चीज चोरी भए गेलै। कथी कुछो चोरी नहि छै। 5000 छलै, सोना के सिकरी छलै, सेहो नहि छै। गे माय, गे माय, आ के चोरी करलक? एकटा भगवान बनि के गेल छलै की उहा लोक। या ने छलो? गो दीदी, यहाँ तऽ छलै हमर घर में आयल। ना, यहाँ तऽ लेल के ए। हम भगवान छियै। हमर घर में तू ही आयल छली ना। गे माय, गे माय। तोहर सिवा तऽ कोई एले नहि छै हम हमर लोग घर हम में। छी, हम छी, हम भगवान छियै। भगवान जी कहै छै जे मांगबो से देबो। हमरा कहले, हम कहले कुछो नहीं चाही। तू मांगि के तऽ देखती, हम सचमुच नहि चाहिए, भगवान हमरा छी। विश्वास भगवान पे नहि छै। विश्वास नहीं छै। चलो, हमर बर्तन माज, चलो। सब बर्तन माज। अकर जतेक सामान और ले ले छै, सब तो सामान और दियो निकाल के। नहि तऽ काम करे पड़तौ, भगवान के बर्तन हम ककरो माजे कोनो पड़तौ। सामान नहि चोरेने छी। नहीं चोरा ले छै तऽ अकर जतेक सामान चोरे अहीं गेल छलियै ने मांगे ले? हम ओना किछु तऽ दोसर मांगे पर लए नहि गेलियै, कोइ हम गेल दैए कोई लए नहि गेलियै। आयल छलै हमर घर में, आयल कोई छलै एबो ना? नहि करै छै। चलो, बर्तन माज। नहि तऽ सब काम ओकरे करा। धन्य छै ई भूमि, जे जगहमे एहन एहन भक्त सब छै। कहिया सद्बुद्धि देतै सबके? एकटा भक्त हमर बहुत दिनसँ तपस्या करि रहल छै, ओहि भक्त लग जाइए टा पड़तै। एकटा बुढ़वा गेलै चौरी, आब चौरियोमे एकरा घासके बोझ के ओ बुढ़वाके उठा देतै? हे भगवान, हमरा लिए कतऽ छौ? हे भगवान, मुश्किलो नहि छै। हे भगवान, जाबे छलै शक्ति ताबे भक्ति आ पूजो करे जीवन हारी। कहै छै भगवानके नीके कए जाके हमरा लैए चलऽ। दूटामे एकटा कए दए। हे भगवान, गोर लगै छौ, हमरा लिए कोइ सहाय नहि छै, बड़ कष्टमे छी। हे भगवान, कतऽ जा हमरा लग दुनियामे। हे भगवान, बैठलो नहि गोर लग। हमरा लोच चोच भए गेलियै, हमरा ठीके कए दए कि लैए चल। कतऽ छऽ हमरा लिए भगवान प्रगट हुअ। बड़ कष्टमे, बड़ दुखमे छियै हम, बड़ गजनमे। माई, जय श्री राम। ए माई, माई, माई। भगवान कहाँ छै कोइ? एना देख। एगो गोर लगै छियौ गो बाबू, गोर लगै छियौ। बड़ी कष्टमे छियौ हमे, बड़ी दुखमे, बड़ी दुखमे। तोर सब कष्ट दूर भए जेतौ। लोच चोच भए गेलियै, हमरा लिए कोइ दुनिया संसारमे नहि। तू खड़ा भए के तऽ देख एक बेर, एक बेर खड़ा भए के देख। नहि होइ छै खड़ा भेल। तू खड़ा हो। एगो तू के छी भगवान? तू खड़ा हो ना, तू अपने बुझि जेबी हम के छियै। जकरे के एते दिना से तू खोजि रहल छी, वएह आदमी छै। खड़ा भए के देख। एगो बाबू को कतऽ चली गो भगवान? कुदकबो करी एक बेर। एगो ठीक भेल। एगो बाबू, एगो के छी हमर गो? एगो के छी हमर गो बाबू? गो बाबू, हे भगवान, कतऽ चली तू हमरा लिए गो? बड़ कष्ट भोगलियै 5 बरससँ हम एगो। तू बेटो खातिर बड़ा वियोग में रहे छी, तोहर बेटो चलिए तू। एगो बेटा विदेशमे जे 12 और बरस आइ भए से गेलै, नहि आबै छै। आइ से ही तोहर सब दुख हटि गेलो, ई घर से तोहर महल बनि जेतो। माय, कुछ खाना खुएबी हमरा? एगो बाबू, एगो खियेबै ने गो। एगो सबके हम खिबै छियै अपना हाथसँ गो। तेँ हमरा लोच चोच भए गेल छलियै। कतऽ तू हमरा एली गो बाबू? एगो धसलो नहि चले गो बाबू। गो गो बाबू, कतऽ चली गो? एगो बाबू, एगो हमरा लिए कतऽ चली एगो दैया? सब कष्ट तोहर दूर हेतु। ले, आ जब भी तू याद करबी ना, हम तखन ते तोरा लए हम प्रकट भए जेबो। एगो एगो हम बड़ी कष्ट बुझ भऽ गेलियो गो 5 बरससँ। एगो बाबू, ओ भगवान, तू चलि गेली गो। एगो एगो बाबू, एगो एगो हमर टाँगासँ एगो भगवान छलै। ओ भगवान, हमरा सब चीज ठीक भए गेलै। एगो बाबू गो, हे भगवान, हमरा बहिने संग खुश रहिह, बरकस रे। कहलकै तोरा सब चीज पूरा भए जेतौ। हे भगवान, कतऽसँ तू हमरा लागी आयल छल? हम लोच चोच छलियै। हाय भगवान, देखऽ, हमरा देह पूरे कंचन शरीर भए गेल। आब देखी, हमरा कहलकै तोरा झोपड़ीमे छली, तोरा 2 मंजिला बनि जेतौ। तोहर बेटो छौ 12 बरस लऽ कऽ विदेशमे, एकदम दनदनाइ छौ। तोहर बेटो आबि रहल छौ, तोहर बेटो चलि एतौ। हे भगवान, हे प्रभु, हमरा दुआरिमे फेर आबि जा तू, हे प्रभु। मालो जाल राखैमे बड बुढ़ियाके की भेलै, नहि भेलै, तखनिए जे गेली कतेक टाइम। आर ककर घर हम चलि एली? तऽ हमर इएह छियै घर, तऽ टूटल फूटल घर रहै। हे भगवान, हमर घर तऽ एहन नहि रहै, टूटल फूटल घर रहै, ई मकान बनि गेलै राजधानी जकाँ। आब हेलो की एलह तू? बाप रे, बड़ी तंगर सब बजै छ। अपन दिन आब कुछ बाबा। दिन भए गेलै। अरे तोरी केना ई अपने घर छै ने? हँ, अपने घर छियै। हे, अपन घर एहन कहाँ रहे? आरो तो अपना लए तऽ ई पंखा नहि रहै, ई कूलरे चलि एलै। तू चलि गेल हन हमरा पूजा पर दए कऽ सब चीज। हँ। तोहे जे हमरा बड़ कहै छलह जे आब लोथ चोथ भए गेली, पूजा छोड़ि दही। हम जे कहलियै जे नहि, धर्म करे तऽ हुआ है, तैयो ने छोड़बै धर्म बाइ। हम पूजा मृत्यु काल भगवानके करिते जेबै। एकटा भगवान ही आयल रहै, भगवान। भगवाने आयल? पूजे हँ। करे बखतमे कहलकै कि, बाबा। ये दैया, तू कथी लए कानै छी, कलपै छी तू? अरे धक तोरी नहि माँ। तोरा 2 मंजिला पोखरा पाटन मकाम हेतौ। ओ अपने कहलकै, तोहर बेटा 12 बरस से विदेश से सेहो नहि आयल। कहलका? हँ, आबि रहल छौ, तोहर बेटो आबि रहल। बौआ एतै ने? हँ, कहलकै एहि हफ्तामे बेटो आबि रहल छौ तोहर। हे से भगवान। कहलकै भगवान। हे, ई बात बुझै छ जे जे छै के कोन रूप पूजा मे पाठ आबै छै करतियै, के कोन रूप मे एतै। आ ओतनी नहि। ल उठा तऽ एक बेर। अपने से एलियै लड़ि कऽ, उठले टा ने, कूदि कऽ हम देखा देबऽ। ले देखा बता। हे देख। अरे आ, हे हे। भगवान सब दुख हमर हरण कए हे देलकै। एकटा बात बुझै छ, कोन देख रूप मे हे, देख देख, सोझ भए गेलै ने, टेढ़ रहै सटवा। हे देख। बाप रे बाप। भगवान तोहूँ भगवान के पूजा करैया? हमहूँ करबै। बिना आइ से जे छै ने, बिना पूजा पाठ करना अंजल नहि अंजल करबै। नहि हे करबै। प्रभु, कोना से एलह हे आइ भगवान? My. हाँ। आइ के बड़ी खुशी। बड़ खुश छै। ई मकान घर कते बना देलियै? कनि मकान घर केना बनि गेल तऽ जल्दी? वएह देख। कते साल मकान जे? बनेलकै तऽ नजरि कथी लए लगै छ? सब दिन हमर दिन तोरा आरके की गम छै, दुनू गोला जे ओकर ओहिने रहता। कुछो आ नहि दिन छल, हमर खबरी छल। कुछ दिन छला अन्हार छला, दिन हमर जोत एक जोत सब भए गेल। कर्तव्य पर फल छै कनिया। जेहन आइ कर्तव्य तू करबै एहन ने देखला ने, काल्हि आबियो, एकर रंगीन देखियो। कहना छै हमरा जे देलकै से कहना अपने छै। आप भए जाइया। हाँ, अपने रंग आबै कहलकै छै। रंगीन हेतै, तोरा पाँचो पैसा खर्चा नहि। हे। आइए माय, आ के कहलक जे मतलब रंग बिल भए जायत अहाँके घर? कन्या। घर बनि जायत। एकटा भगवान आयल रहै ने, तऽ ओ भगवान, हम पूजा करैत रहियै, बैठलियै तऽ बौसली रहै, ललका कपड़ा आर पिन्हने रहै, तऽ हमरा पूजा करे बखतमे एलै, कहलकै भैया, बसलियो रहे भगवान का? हाँ, आ, कृष्णा भगवान रहे, कृष्णा भगवान। कृष्ण भगवान रहै। हाँ। तऽ बाप रे। हमरा देलकै आशीर्वाद, इएह सब चीज हमरा देलकै। कहलकै पूरा भए जेतौ दून से पून। आइए माय, ओ तऽ हमरो घर आयल छलै, लेकिन हम तऽ ओकरा बर्तन घिसिया देलियै। बर्तन घिसैल कऽ हमरा विश्वास नहि भेल, हम भगा देलियै घर के दूसरा। नहि, ओ भगवान रहै तऽ हमरा ले एलै। कहलकै मैया खियेबी ने? कहलियै अपनो जे घर खेबी के से हमर खियेबी। घरमे तऽ पैसायो चोरा लेलकै तऽ। के नहि, ओ चोर तोहर नहि रहै, दिमाग भगवान खराब रहै। छ। अहाँके पैसा पैसा नहि मिलल, चोरबै वाला पैसा छियै? मिल गेलै? हैं? ए हाँ तऽ। ये धिया पुता लोग की चोर बुझा नहि गेलै? रहै, भगवान रे भगवान। एना सुन, ओहि सबके बात के ध्यान छोड़, अपन भगवान पर ध्यान दे, जकरा लिए एते देखै छियै हो। ई की करलिए हमे? भगवान साक्षात दर्शन देले छलै, हम विश्वास नहि करलिए। देखो। हे, अगर आरके झोल में नहीं रह, अपना आरके भगवान के भक्ति कर। ओकरे कारण से भेलै सब चीज। कते नीक भगवान आयल छलै। हमे अहाँ नहि एतियै तऽ हम भगवान के पद मानतियै ना? आँय? ए तऽ हमरे मे ओहि पर गलती छै, हमरे तऽ। अहीं के गलती छै। अहीं के लिए सगे बना के हमरा एतना झगड़ा तगड़ा नहीं करब। अहीं के जा बात अपना बोलबै। घर में अच्छा, अलक्ष्मी आ कु अलक्ष्मी नहीं कर, जो अपना अपना घर में करिय। आब जाके की हेतै? हमरा तो खुदे भगवान विराज लके जो। ओकरे कारण से भेलै। ई नहि एतियै, हमर घर नहि एना हेतियै। ए तऽ हमरे मे ओहि पर करतियै। रिस उठै छियै। तऽ ककरा मे रिस उठाया? ककरा मे? चलू। अपना आरके भगवान के ध्यान सब दिन आधा घंटा टाइम देबै। हे भगवान। हे, काल्हिसँ बल्कि एकटा काम कमो हेतै। हमहूँ पहिने जे सुना छै ने, पूजा पाठ तू काम पचा लहा लिह, पूजा कए के चलिए भगवान के। तू रहिया काम पचा, हम रहबै भगवाने पचा। हमरा तऽ दुख हरलकै भगवान, पंखा भी लगा देलकै भगवान। कोन आराम से रहिया बेटी। कोन रूपमे दनदनाइत कखन रहियै। के आबै छै ई बात कोइ जानै छै? कहियो ने ककरो फटकारियो। ओकरा एक कर खाय लए दिह, चूरू पानि दिह, एक लोटा पिए लए, ओकर आत्मा जुड़ा जेतै। ई सब गोर लगलिह, प्रणाम। जे ओतेक केलहा, काल्हि जे केने रहै ओकरे प्रतिफल देलका भगवान आइ। हाँ, जैसे बबुआ करनी अपन वैसे भरनी। अपन बौओ आबै छै। नीक कर्तव्य केने रहियै तऽ हे भगवान नीक सफल देलकै। सब गोरे एहने नीक कर्तव्य करू, सबके भगवान सद्बुद्धि दो।